नु गौआ सार से नहि डरै छी, अपन मौगी के ढील हम हेरै छी। बाप रो बाप, एम्हर से देखियो ने साइड सब, ए पूरा ढील ये अहाँ के छेड़ने ये। देखियो तो ल ल ल ले ले, मारू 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 भागत। बाप रे बजर खसुआ पूरा हमर खून पी गेल। ये त ढील त छै हे। अहाँ के एक से दिन कहलौ जे ढील के दवाई आनि देले से नै हफ्ते होइए। देखू निकालू। अहाँ के लेल त शैम्पू आनि देने रहू हैं, त अहाँ खुद नै लगाबै छियै। शैम्पू से नै मरै छै, एगो हटिया पर जायब न त एगो ढील वाला दवाई आबै छै। ये टीवी सब में प्रचार त देखैत रहै छियै जे एना करै छै आ ढील आबै छै। सार सब नै त एडवर्टाइज करवा दै छै और किछो नै असर पड़ै छै ने। गाँव में रहिए त मैं हेर दै छल, बहिन हेर दै छल। अरे आब हम हेर दै छी ने, हैं अहाँ के घर वाला हेर देत। सही से हेरू पूरा। रो बाप, लिया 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 लिखिए। देखियो केन भैंसा सन सन लीक सब छै। बाप रे रो बाप। आइए अहाँ के हम 20 बेर के कहैत रहै छी, अहाँ कतऽ पटा लै छियै? कतऽ पटा लेबै हम? अहीं कतऽ से जाके पटा के आनै छी से हमरा पैसा। केहन बात बजै छी अहाँ? हम कतऽ, हम घर से कतऽ जाइ छियै? अहाँ के लागैया जे केओ मौगी सब अबैत हैत ने त ओकरे पटि जाइत हैत हवा में। मौगी सब हमरा ओहिठाम आबैया आ नहि त एहन त नहि नैहर वाला पटि गेलियै। नैहर वाला के बाद नाम नहि लिअ, अहाँ चुपचाप ढील हेरू। देखू हम त हेरे रहल छियै। हैं ऐसन देखियौ नि, सही से आँखि नहि यऽ, देखाइ नहि दैया। अहाँ केहन बात करै छियै? हैं घर वाला के अहाँ केहन मेहनत करी यार, अहाँ जे छै घर वाला केहन बात करै छियै? मौगी लग में खुश रह घिचै छी, ठीक छै ने? कनी मनी त टूटबे करतै। हैं ओ मोटकी मौगी के काम हैत ई सब। अहाँ के 20 बेर के कहै छी, मौगी सब अबैया ने ओकरा बाहरे राखू आ 10 फीट के दूरी पर बैसू, बुझलियै ने? बजर खसौनिया सब सब ढील पटा देलक हमरा। आ कि अहाँ कोनो छौ मौगी सब लग जाइ छी ओतऽ से ढील पटा के? केहन बात करै छी अहाँ? हैं घर वाला पर अहाँ के विश्वास नहीं है? हम कहते छोड़ी मौगी लग में जेबै। ओतियो पूरा हउए नै या, राति राति के सुतऽ नै दैया। हां त हम त कहै छी कि टकला भ जाओ, बुझलियै? त ई हटि जायत। टकला भ जाओ बताओ। देखियौ नै, देखियौ नि यौ बहुत काटैया। ये रुकू ना, ये देखियौ देखियौ कते भ गेल। बाप रे बाप, भागे नै। एहन सुंदर हमर घर वाली के आ पूरा ढील में जे पूरा केस में जे छै ढील पड़ि गेल छै। बताओ सब बजर खसुनिया सब पता नै कतऽ से ढील पटा देलक से ने। सब धोछी सब हमरा अंगना आबि आबि काटै के बाद। आइए एकटा बात बताउ त, बचपनो में अहाँ के नाते ढील छला की? बचपन में होइ छल, लेकिन घर में सब की कहै छै my बहिन सब अथी कऽ दै छै। एहन त नै खानदानी है अहाँ के। आ बेसी कहि देलहुँ ढील पर मथी कऽ के खानदान पर नै जाउ, ठीक छै ने? अहाँ के हम एते सेवा करै छी, अहाँ हमरा जे छै अलग से सेवा करै छी त हमरा खानदान पर किया चलि जाइ छी? अहाँ ढील ताकि दै छी, नै कियो तकनार त ताकब नै। तमसाव नै, बुझलियै ने? तमसाव नै त हमरा ढील ताकै छी कि हमरा खानदान पर अथी करै छी। देखू हम त पुछलियै ने, ढील लिख के ककरो कियो नै तक भऽ जाइ छै। लाउ हम अपने से मारै मारि देलियै। हम मारल होय नै या मारि दै छै, तरहत पर एना कऽ के ढील राखि के मारै छी। बताउ पूरा माथा माथा में छी अहाँ लेने करू। बताउ केहन सुंदर हमर जे सबटा खून हमर पी गेल। त पीबे करत, पीबे करत ने। हैं अहाँ के खून एक मीठ लागत हेतै, पीबे करत। हमरा जाइ छियै हाट पर त हमरा दवाई आनि देब, ठीक छै ने? तब फेर अहाँ केहन दवाई हम लऽ के आयब? बढ़िया दवाई, बुझलियै ने? कचरा आनि देब। एकटा बात कहू त? हां आइए त अहाँ बहिनो सबके ढील छला कि खाली अहाँ माए सबके ढील छला? अरे सबके ढील लिख सबके भऽ जाइ छै। हां त तम तम लगैया हम कैला दै छी गांव वाली मौगी सबके जे गांव वाली। एखन हम नैहर गेलियै कतेक दिन, 6 महीना से। हां जा हमरा बहिन नैहर पर अथी बहिन पर हम जाइ छियै, my पर हम जाइ छियै। एकटा आबि गेल है ढील तक दै छी के अथी करै छी, my बहिन कुलन दै छी। देखू देखू अहाँ तमसाइ जे छियै ने, हम अपन काम धंधा छोड़ के अहाँ के ढील ताकि रहल छी, ऊपर से अहाँ जे छी हमरा डंटा करब। ऐसन देखियौ। हां बाप बहुत छै, छेड़ने छै, छेड़ने छै। देखियौ अखन फोन नहि है, नहि तऽ वीडियो या फोटो खींच के देखाब तू अहाँ के। एना कहियो ढील हम देखलियै ककरो? हैं पूरा जे छै जाली लगेने अहाँ के। अते मन चढ़ा के आ मन बढ़ा के रखने त अपने घर में रखो। अपना बहू के हेरे है त अपने बहू के खाली अथी कर, दोसरा के बहू के जे सिखबे पढ़बे है से बड़का गलती करे है। देखक देखक चलै छी सुआत। ए तोरा जे छै आवाज द के खै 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 के नै खै खै क के कथी आबी हो? तोरा आर के चक्कर में हमरा अपने घर में ड्रामा भरल है, झगड़ा भरल है। अरे तोर हमरा देख के तोरा सबके घर में केला ड्रामा होइ छै? यह नौटंकी देख के हमर कनिया कहे हमरो गोरु जातु हमरो ढील हेरू। अब बताब पत्नी के करनाइ जे सेवा करनाइ जे पति के तोरा जकाँ हम मौगा नहीं छी कि अपन ड्यूटी छोड़ के बहू के ड्यूटी करी। पत्नी के सेवा करबे त मौगा हमरा जे ढील छै त हमरा हिनकर कनिया ढील बीच देतै, हिनकर my beach. अरे भाई तो जाओ ना, हम मोदी मुरार में हेर सके है। हम किया जब हिनकर अंगना किया जब ढील देतै, किया जब सही से करबे त लोग मरा से कोई ढील देख ले। हां हमर घर पर बजने छी अहाँ चुप ना। हां कैला बजै छी आइ जरै छै सब आइ कथि जरै छै? पानि ढारै आइ ने जरै, हमरा खून खौले है ई बात से। अरे त खून खौलते रह जेतन। खून छौ तोरा शरीर में? नहीं, खून छौ, पानी भरल है। हां त कैला खोलो छौ? कैला केना नहीं खोलत हो बताबा? हम मर्द भ के ओकरा गोर जाती, ओकरा ढील हेरब, ओकरा हम सेवा पानी करबै। कनिया दुख में रहते त ओकरा जैसे सेवा नहीं करबी। दुख में करबे पर त ढील हमरा कनिया हम अपना अंगना में छी, ठीक छै ना? हमर घर वाला चाहे ढील ताके चाहे किछ भी करे, हम अपना अंगना में करै छी, ठीक छै ना? तुम हिनकर क्या अथी कर अपना में करै छी? घर में जा जे दूरा पर आके करै छी, दोसर के घर छी, दोसर के घर छै, लोग जाय आबे सब देखत रह। जरा हम अखन देखलिया हां सब भोग तैन के जा, सब मुंह झाइप के जा, हमरा पे माथा उगाड़ के। हां एनाहि तो उगाड़ के तैन लियो, हमरा माथा उगाड़ के रहू ना माथा उगाड़। हमरा लोग के तो देखे के होते, देखबे करते। लेकिन ई गलत जे लियो आ जाओ अपना कनिया के कहियो गो हम त के अब नै ढील। हां हां चुप रहो। अहां देखाओ ना, हम ई नै कहै छी, लेकिन पढ़ाई ले किया एलो यो? अहां कनी जाके हमरा बो के समझाओ। बो अहां समझाओ ना, हम क्या समझाओ? हमर बात समझिते त हम एबे करती रहे। एबे कर तोरा बहू के तू अपने समझेबी कि हम सब समझेबी? आग ढेर दलिया हमर के सीधा उठाने है विक्रम बउआ अपना कनिया के ढील हेरे त हेरतै ना, कनिया के जाके हेरतै ग। अहू जाके हेरियो कनिया के ढील छौ? हमरा कनिया के ढील है कि नहीं हम देख जाइ छियै। हेरियो ग से देखियो ग। नहीं छौ त छोड़ दही, अच्छा त हेर दही। हम ढील हेरे वाला तोरा नजर आबै छै? नहीं हेरे वाला छै त कहले दोसर घर में जे आग केला लगाबै छी। हो आग तू फेर उल्टा समझ रहल छ। आग लगबे वाला बात नहीं है, आग लगबे वाला ई बात है कि तू जे हेरे छक ना ई पूरा गांव पर पड़ रहल है, सबके कनिया मनिया कहे। हां हेरे छै हम आ पूरा गांव पर किया पड़तै? हां त से कहियो हम जे ढील हमरा मत से हेरे छै पूरा गांव पर लोक मत मान। अहां नहीं बुझै छी। कहू त एहने भैंसुर एहने अथी एहन भैंसुर पे भैंसुर रहती त मुंह झापने रहती, भैंसुर से पट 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 पट। चुप ना। हमरा घर में जन बुझे छी क्यों नहीं छै त हम ही नहीं एक सुख दुख में काम है भाई। अरे भाई गांव घर में तो एहनो है कि अब तू नहीं छहक तबे हमरा बहुलंग चल जा, हमर बहु ओकरा लग आबि जेतै, अकर हेर देबू ओकर। हमर कनिया कतौ नहीं जाय छलिया उपराग देब तै दुआरे ई ढील हेरा हेरी के उपराग होते। चुपचाप रहू अहां, ठीक छै ना? चुपचाप अहां एलौ अहां से उपराग दे ले लेलु ना, की करे ले? उपराग ने हम त झगड़ा करे के मूड में आयल छली। झगड़ा करे यह बात लके अहां के बहु के जाके ढील काट दे। देखा तोर घर वाली त नहीं समझता, तू अपने समझदार छ, है जा अपन काम काज देखा। आई घर वाली के चक्कर में रह छ खराब भ रहल है। घर वाली के चक्कर में रहियो, तोरा घर वाली के चक्कर, हमरा घर वाली के चक्कर में किया रहबक है? त उचित बात बाज है ना, उचित बात बाज। हमरा घर में नहीं छै तू करे वाला त हम करे छी, तोरा घर में सब छौ त तू कर। गांव में ककरो पूछत 10 लोग के कि हो हम अपना बहू के ढील हेरे छै त की कह? अहां पूछियो के 10 लोग गांव वाला जरै छै हमरा सब से, हमर दुनु के कनियर भी हो कि तू जरै छै हमरा बहू के देख के जरैये दुआरे एलो। ए जरे वाला बात नहीं, ज्यादा नहीं बाजू। अहां अहां नहीं ज्यादा बाजू, हम बजे तुम उपराग दे ले लो, उपराग दे ले अपना घर में और टांग जतबा गोर जतबा चाहे जे करबा। हमर अंगना छै त हमर अंगना, हमर घर दुआर। अरे भाई हमरो कनिया के कहियो देखल अथी करे हम पसार करब अपना अंगना में घर करब, हमरा कोनो ककरो आबि गेला जे छै। हां अहां के किया लाज हो? जेकरा लाज वाला के लाज होते ना। पूछे भैंसुर रे ससुर रे क्यों भी रे, ठीक छै ना? देखी देखी तोरा नहीं विश्वास होय छै, लेखी एकरा मत मत दिया, एकरा मत, एकरा मत मत दिया। लो न लो न हमरा अंडा बने करुआ एकरा ढील के भाव छी त भाव जे करू ना। आ चुप रहू, आ भैंसुर छी त भैंसुर जे करू, हट के रहू ना करी, हट के रहू, हट के रहू ना। आप के वजह ने चल बात बताता तोरा से ज्यादा तो तोर बहु फन के फन के हो, फन के रही त फन के ना घर पूजा करता कनिया के बजे ना छै तब समझ कनिया गोली मार कनिया से डर नै जेबे, हम घर पर नुके जेबे। कनिया के सेवा करी त मेवा भेटतो। भाई मारते दुन्नू बजने छ, दुन्नू बजने छ। आनबै की देखी एना होय है एना हेरे है बुझली, लेकिन हम नहीं हेरबू, हेरबे को तो अहां हेरते हमरा कनिया के। नौकर नौकर छ हमर कनिया, तोर कनिया के नहीं नौकर छ त कनी समझा सके छ ना कि नहीं हेरा त हमरा नहीं कोई हेते हैं, हमरा त ई समझा हमरा में है बहिन हेर देबे हमर। हम आके के हरा हम कनिया के कनिया के हम हेरबे न कर छै, अहां के हेरे जा देख तोरा कनिया के समझा देबो। देखियो हमरा में नहीं छै क्यों करे वाला, बस बस हम यह चाहे छी। लाबिया अभी अखनी लिया, झोटा पकड़ के मौगिया के हम लाबै छी।